प्रणाम। जतेक हमर माय, बहिन, दीदी, भैया, भाभी, चाची, उनका सब गोटनके जे छै आइ सवेरे सवेरे गुड मॉर्निंग और सब गोटाके प्रणाम करै छी। तऽ हम बीना श्री आइ अहाँ सबके बीच जे छै नीक नीक गाना लऽ कऽ आबै छी। साथमे सिमरन ऑफिशियल पर जे छै हमर पर्सनल मैथिलीमे बस गाना, घरके ब्लॉग सब देखैके मिलत। तऽ हमर न्यूज चैनल छै, जाकऽ ओकरा सब्सक्राइब करू। और अहाँ सब तऽ पहचानिते छी कि कॉमेडी वीडियोमे चुनेलाल जी, झुनेलाल जीके साथ जे छै शूटिंगमे देखै छी अहाँ सब, और हमर गीत पर जे छै बहुत प्यार दुलार आशीर्वाद दै छी। तऽ शूटिंगके मेकिंग वीडियो जे छै अहाँ सबके फेरसँ बीना श्री ब्लॉग पर जे छै देखैके मिलत, और पर्सनल गाना जे छै हमर सिमरन ऑफिशियल पर मिलत देखैके। तऽ अहाँ सब जे छै सिमरन ऑफिशियलके भी सपोर्ट करू। और अखन जे छै हम जायब शूट पर, ताहिसँ पहिले जे छै सोचलहुँ एकटा गाना जे छै भगवानके जरूर सुनाइ दिया जाय, कियाकि सवेरे सवेरे होइ छै महादेवके सुमरन कयल जाय ताकि दिन नीक रहै। तऽ चलू आइ जे छै भोले बाबाके गीत अहाँ सबके सुनाबै छी। कि सवेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सवेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु माँगै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु पाबै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। स्वामी ला मङ्गै छी बाबा रोज रोज गारियो, स्वामी ला मङ्गै छी बाबा रोज रोज गारियो, हम अपना ला मङ्गै छी बाबा सोलहो सिंगारियो, हम अपना ला मङ्गै छी बाबा सोलहो सिंगारियो। सवेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सवेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु माँगै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु पाबै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। दमाद ला मङ्गै छी बाबा रोज रोज गारियो, दमाद ला मङ्गै छी बाबा रोज रोज गारियो, हम बेटिया ला मङ्गै छी बाबा सोलहो सिंगारियो, हम बेटिया ला मङ्गै छी बाबा सोलहो सिंगारियो। सवेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु माँगै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु पाबै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। बेटा बेटी ला मङ्गै छी बाबा ज्ञान बुद्धि विद्या यौ, बेटा बेटी ला मङ्ग बेटा बेटी ला मङ्गै छी बाबा ज्ञान बुद्धि विद्या यौ, बेटा बेटी ला मङ्गै छी बाबा ज्ञान बुद्धि विद्या यौ, घर परिवार ला मङ्गै छी बाबा शान्ति परिवार, घर परिवार ला माँगै छी बाबा सुख शान्ति परिवार यौ। सवेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, सवेरे उठि कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु माँगै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ, किछु पाबै लए एलहुँ भोला अहाँके दरबार यौ। तऽ अहाँ सब जे छै नीक नीक गाना सुनैके लिए जे छै हमर सिमरन ऑफिशियलके सपोर्ट करू और जाउ सब्सक्राइब करू, कियाकि एहिपर जे छै हर दिन अहाँ सबके नीक नीक हमर गाना सुनैके मिलत। और अखन जे छै हम शूट पर जा रहली हन और शूटिंगके भी मेकिंग वीडियो अहाँ सबके बीना श्री ब्लॉग पर देखैके मिलत। फुल एंटरटेनमेंट, चुनालाल जी, झुनालाल जी, ढोराई जी केना मस्ती मजाक, एतऽ तक कि झगड़ा गाना गजौल सबके फुल एंटरटेनमेंट जे छै अहाँ सबके वीडियो देखैके मिलत। तऽ अहाँ सब जे छै बस प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहू और नीक नीक गाना सुनैके लिए जे छै अहाँ सब सिमरनो ऑफिशियल पर हमर गाना सुनू आओर बीना श्री पर तऽ सुनिते छी। तऽ हम तऽ इएह कहब कि बस अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहू आओर नीक नीक गाना जे छै हमर सुनैत रहू। साथमे हमर घर आँगनके ब्लॉगो छै सिमरन ऑफिशियल पर, ओहो देख सकै छियै। आओर एखन जे छै हमरा देखै छियै कि मतलब आब जे छै हम शूटिंगपर जाइके तैयारी करै छी आओर शूटिंगके मेकिंग वीडियो जे छै बीना श्री ब्लॉग पर अहाँ सबके देखैके मिलत। तऽ बस अहाँ सब जे छै सुनू आओर देखैत रहू। आओर हर हर महादेव, जय माता दी।